हाँ के बहिन, रूम के सर सफाई कर लेना। हाँ हाँ, निकल रहल छी। बस बस 5 मिनट, तोहर जीजा जी एतो आ दुनू के साथे निकल जेबे। ये बैग से लोग कहाँ जा रही है? अच्छा, रखै छी, रुक। आबि गेलियै। अच्छा, बैग देख लक। हाँ। जा रहल छी कतऽ? कतऽ जा रहल छै बैग के ई सज धज का? आय, हमरा से पूछबो नहीं केलियै, कतौ के प्लान अपने मने बना लै छी का? तो किया नहीं बनेबै? हम अहाँके घरवाली नहि? अहाँके लग हम नहि सोचि सकै छियै? रे, उ बात अलग है, घर वाला घरवाली वाला। लेकिन एतऽ जे बैग लऽ कऽ चलि देलियै से हमरा से पूछलियै? हमरा से काम पर से कम से कम आबो देती ना? हाँ। अच्छा सुनू, नहि पुछली ना? अभी अखन तक कहि रहल छी ना, जा रहल छी बाजार में डेरा लेलियै ग दुनू प्राणी, ओतै नीक जिका रहबै आ ओतै खैबै पीबै, ओतै काम धंधा अहाँ करबै आ चैन के जिंदगी हम ओतऽ बितायब। बाजार में डेरा लऽ कहाँ रहबै? हाँ, हम ही नहि, अहूँ। गै, पागल तू भऽ गेली? हाँ। हाँ, सही नाम पागल छी। पागल भऽ गेली तू? हाँ, सएह बुझू, हमरा बुते घर में नहीं आ रहल। बाप हमर बीमार पड़ल या, आय, ओकरा तबियत हमेशा खराब रहै है आ हम घर दुआर छोड़ि कऽ आ हम बाजार में जाके डेरा लऽ कऽ रहियै? जाय पड़त, किया कि घर में हम मर जाब, काम करते करते मर जाब। हाँ, ओतऽ जे रहब आ पता है, रूम बड नीक है, बड नीक रूम है। 5,500 रुपया भाड़ा लेलकै है, 5,500 महीना भाड़ा है। एगो किचन, एगो डाइनिंग रूम आ एगो सुते वाला रूम अलग है। हम कोनो ऑफिसर नहीं छियै, बुझलियै कि नहि, कि डाइनिंग रूम चाहिए आ कोठा वाला घर चाहिए। बकवास बंद करू। आ ओहिमे मोटर से लागल है, ओहि हमरा हाथ न दुखात पानि चलबा में, ताहि दुआरे ई लिअ कपड़ा। साढ़े आ पाँच पेन्हू। हजार रुपया तोर बाप बिल भरि देतौ का? बाप रूम किया? किराया? अहाँ ने भरबै? हम भरि देबै। और ने देखिए। बाप रे, केहन खानदान के छा तू गे? केहन खानदान के छा का? कपड़ा आँय? पेन्हू, चलू चुपचाप। गए गए, एहन सुंदर सुख जे है तोरा गांव छोड़ के बाजार में नहीं भेट सकै हौ, बुझलही? बात हमरा पता है कि हमरा अइला कते सुख भेटे है, कते नहीं भेटे है, हमसा सबटा पता है, ताहि दुआरे गांव हम जा घर में रहल देखै छी। छी खुला आसमान के। और वो नहीं तो वो तो हमर बहिन आ जमाई रहे, बहिन जमाई दुनू बहिन रहबै आ दुनू साढ़ू रहब अपन, कते नीक लगे, पूरा परिवार जकाँ, केकरो कमी नहीं बुझेतै, अपन रहते बुढ़बा घर में। तोरा नहीं तो हम पागल नहीं हुए वाला छी का, बुझला कि कैला? नहीं बुझला? कैला? तोरा जिया कहता जो, हम नहीं जा। हे देखो, हमर बात सुनू, चुपचाप चलू। अब बात होले बुढ़बा के, तो जेकर बेटा मर जाए, जेकर घर वाली मर जाए, जेकर खानदान में कोई रहे नहीं जिए है, रह ले अपन बुढ़बा। चलू अहाँ, चलू। गे छोड़, तोरा जिया कहता तू जा, हम नहीं जा। बताए खताए कहीं नहीं के। जेबै अहाँ? जखनी मन तखनी बात प्लान बना अरे ले। नहीं जेबै अहाँ तो एगो बात हमर कान खोल के सुन लो, अगर आई घर से हम नहीं जेबै तो अही घर में जाकर मटिया तेल छिड़क के देब। हाँ, आग लगा लेबै घर के, हम जला देब, अपने आप के जला लेबै, नहीं तो जहर खा के मर जाब हम। साला पगला देती माथा मोगी, ई पगला देत हमरा माथा। नहीं तो चुपचाप चलू। ई घर में काय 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 हमेशा कहत रहया, हमेशा कहत रहया का। एगो बात अहाँ सोच लो, आइ अहाँ हमरा साथे रहबै कि अपन बाप के साथे? साला ई मौगी तऽ हमरा जे है असमंजस में फंसा देलक। की करू की नहीं से नहीं जाने, कुछ नहीं फुराई है। इधर जे है बात करै छियै तऽ अपने हाथ कटैया, उधर बात करै छियै तऽ अपना हाथ कटैया। करू तऽ की करू से नहीं जाए। कुछ नहीं करके कपड़ा पहनू, कपड़ा पहनू आ चलू। बड बाप बाप के नहीं है, बाप बाप के नहीं है, जे निपुत रहे से केना रहै है, से केना रहै है। हे चलू ना। चलै छी, देखै छी कपड़ा पहिरै छियै से। जो बउआ, जो जो एतऽ से, तोहर बहू एहि घर में रहतो बेमरिया के साथ तो तोरा बहू के बीमारी पड़ि जेतो। हाँ हाँ, एकदम सही। पड़ि जेतो। एकदम सही, बीमार भऽ जाब। हाँ, एक तऽ ऊपर ऊपर से घर में हम काम करते करते मर सराय छी, मर सराय छी हम। हाँ, ओहि लए जतऽ रूम लेलियै या ओतऽ मोटर चलतै, पानि नहि हमरा चलऽ पड़तै, मोटर में नहेबै आ गैस पर खाना बनेबै, अलग रूम में खाना बनतै, अलग रूम में सुतबै। जाओ जाओ, अहाँ सबके भगवान भला करे, जाहिमे अहाँ सब खुश रहबू या काम करू। जाओ, आइ वृद्ध बाप के अहाँ सब घर में छोड़ के जा रहल छी। आय, एक लोटा पानिओ लए हम तरसब, के आनि के देत, नहि आनि के देत। चलू अहाँ नहि सुना पड़े होते राम कहानी। हाँ चलू। गोर लगै छौ बाबू, हम चलै छियै। महीने महीने किछु पैसा भेज देल करबह हम, बुझला? ओहिसे दवा बीरो खरीद कऽ तू खायल करिह। चलू बौआ, चलू। चलै अतऽ छी। एक गिलास तऽ कोइ पानि नहि दे आ दवाइ बीरो कतऽसँ खायब, कतऽसँ खायब? जा जा, बहू के लगे जा तू, ओकरा खुश रखा तू। बाबू, ओकरा खुश रखा। हमरा तू माफ करिह, हम बहुत मजबूर छियै, बहुत मजबूर छियै। चलू। बहुत मजबूर। बेटा, बेटा, गे माय, गे माय, कते सुंदर रूम है, कते नीक बेड है, गदगद करे, गुदगुद करे। आइ कत बस, मतलब कतबो देर सुतल रहबै तऽ नहि करतै, नहि हमरा कर दुखेतै। दाइ गे दाइ, आ कतेक नीक गोदरेज, गोदरेज से या एहिमे एते बड़का शीशा लगल, एते बड़का टीवी। हाँ, कत्ता ओहि घर में हम लड़ाई करै छली टीवी देखै ला। ओते बड़का टीवी आ ओहिमे दुनू प्राणी सुतबै बेड पर आ दुनू प्राणी निमन फिल्म लगा कऽ देखैत रहबै मन सँ। गे दाइ, गे दाइ, ओतऽ तऽ ओतऽ मसाला पीसे वाला मिक्सी मशीनो या मिक्सी मशीनो, ऊपर से फ्रिज लो। एहि फ्रिज में हम सब कथू रखने, सब कथू रंग बिरंग के खाए पिए वाला सामान, सब्जी या आ सब तऽ सब। आ किचन कते नीक है। ऊपर में खाना बनबै छी अपन, ऊपर में एही पर रोटी बेलबै आ सब तरकारी बुटना के फटक से दबै छी, पटक से आगि जरऽ लगे है। एहिमे तऽ हमरा हाथो नहि झरकाबऽ पड़ै है। आबि गेलियै? हाँ। पनीर ललियै? पनीर लऽ कऽ आबि गेलहुँ। गेदाय, गेदाय। दुइए गो पैकेट भेटलै। अरे दू कोयला काफी है, दू गो पैकेट काफी है। आब मटर पनीर बनेबे आ ऊपर से पुलाव बना लेबे, दुनू परानी भरि मन खेबै खुलि कऽ, है कि नहीं? अरे कते नीक लगे, लगे कि नहीं लगे है? आँय लग लग, धऽ दै छी फ्रिज में आ जखन बनेबै तखन निकालि लेबै हम। हाँ, ये फ्रिज किया है? देखै छी चना एहिमे देल है, देखै छी ये चना फुला देने छी से लिअ। हाँ, की भेल? मन किया उदास? खुश नहीं छी की? हर एते नीक रूम है, अहाँ बैठू ताले, आराम करू ताले, हम जाके खाना पीना बना लै छी। तब दुनू परानी टेबुल पर धऽ कऽ कुर्सी लगा कऽ हँसि हँसि कऽ खाना खायब आ नहि होतै तऽ अही लए खायब, टीवी से चला लेब। आँय, आ जे मनमे फिल्म होत से अपन देखब दुनू कोइ कॉमेडियन वाला, कते नीक लगे। मन किया उदास यै? यै खुश नहि छी अहाँ की? अरे हम तऽ बड्ड खुश छियै कि ओहि जेलसँ हम निकलि कऽ खुला जगहमे एली, जतऽ कि जी भरि कऽ अपना मनसँ जी सकै छी। हाँ, लेकिन अहाँके मन उदास किया यऽ? एकटा बात कहू अहाँके? अरे की बात है, कहू ना। अरे अहाँके बात हम नहि सुनबै, हमर बात अहाँ नहि सुनबै, तऽ बात दुनूके बीचमे के सुनतै? बाबूजी जे अकेले आब केना रहतथिन ओहि घरमे? फिर बाबू के नाम, फिर बाबू के नाम। हमरा तऽ हुनके याद जे है सता रहल है। देखू रंग में कहलियै हमर बाबूजी कते कोनै छलै, कते कोनै छलै। ओहि बुढ़वा के नाम लऽ कऽ हमर दिमाग नहि ने खराब करू, नहि ने खराब करू। किया रंग में भंगा करि रहल छै बुढ़वा के नाम लऽ कऽ? आ तो चैन से जिए देब हमरा कि नहि जिए देब? के बुढ़वा के नाम लऽ कऽ परेशान करैत रहब खाली। हम अब कुछ नहीं जाने छी, दुनू प्राणी अतः आराम से रहू आ सुख चैन के जिंदगी बिता आ ओहि बुढ़बा के बिसरि जाउ जेना रहू। अपना सब रहै छलै तऽ बेचारा के जे चीज के जरूरी पड़ै छलै ओ चीज ला कऽ दै छलियै, लेकिन आब ओतऽ कोई दिए वाला नहि छै। आँय? ओकर टेंशन अहाँ नहीं करू, चुपचाप मतलब आराम करू अहाँ तबे, हम तुरंत खाना बना के आबै छी। हाँ, बुढ़बा के बारे में सोचा के नहीं के, कतौ रहो बुढ़बा के नहीं तो रहो, बहुते बड़का दुनिया है केना तो जी लेते बड़ सोचे है बुढ़बा के बारे में। दुर्गा भैया कक्का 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 को तो बहुत ज्यादा तबीयत खराब है ओ कक्का बौआ हम नहि बचब हम नहि बचब हम नहि जीब कक्का ढोरा भैया कतऽ गेला कते दिन से काजो पर नहीं एले हन उ कक्का कतऽ गेला ढोरा भैया हो बौआ घर पर रहता तब ना मुझे तो काज की घर पर रहता तब घर पर नहीं है कतऽ गेले आखिर खाने को दिला था बाप रे तबीयत तो बहुत ज्यादा तोरा खराब है उठ के बैठा तो कहीं बौआ बौआ हम नहि जीब हम नहि जीब की कहै छै बौआ बीमार हमरा पड़ल छोड़ि देलक आ दुनू पड़ल घर छोड़ि के चलि गेल घर छोड़ के चल गेले हाँ? एते समझाबे के बावजूद भी ई काम कर लेलकै भैया कते हम समझेले रहियै ओहि दिना फिर भी अपना घरवाली के बात कहिए लेलकै कहिए लेलकै घरवाली के बात केहन दिमाग ओकरा भऽ गेलै हन कि बीमार बाप के छोड़ि के आ केना ओ चलि गेलै केना ओकरा जालल पार लगलै ओकरा किनको माया दरक नहि लगलै ओकरा बौआ बौआ हाँ कक्का बोला ने बौआ हमरा बेटाके बचा दे हमरा बेटाके बचा दे अब हम नहि जियब हम चाहै छी मरैत मरैत एक बेर बेटाके मुँह देख ली मरैत मरैत एक बेर बेटाके मुँह देख ओ कौन बेटा कक्का कौन बेटा जो आइ अवस्था में तोरा छोड़ के चल गेला आ तू कहै छ बेटा के मुंह देख के बेटा पर मोह माया तो नहीं जाइ छ अरे ओहन बेटा के तऽ मुंह की की कहो हमरा तो कहलो न जाए ओहन बेटा के तो देखना भी पसंद नहीं करना चाहिए बौआ तोरा बेटा में मोह माया अभियो लागल छ जे जब ई अवस्था में छोड़ के चल गेला उ एक रति माया डरे के हाथ ओकरा जोड़ै लगलै छियौ बौआ हाथ जोड़ै छियौ हमरा बेटा के एक बेर बजा दे ताकि मरत मरत एक बेर हम ओकर मुंह देख ली मुंह देख ली बेटा पुतोह हाय रे के मोह माया हाय रे मोह माया सात बेटा राम के एगो ने काम के सएह सएह ई ढोरबा भैया भेलै कक्का घर जोत के कोदारी टाइम के रिक्शा चला के ओकरा पढ़लकै पोसलकै पढ़ेलकै लिखेलकै शादी बियाह कऽ देलकै आ बीबी आबिते भी ओकर नेचर बदलि गेलै हँ अब बाप के छोड़ के चलि गेलै मोन बीमार बाप के हे भगवान एहन पूत केकरो नहि दिहा एहन पूत एहन पूत से तो निपूत रहना भी अच्छा है निपूत रहना भी अच्छा कक्का कक्का कतऽ गेला हन ओ बौआ बौआ ओ बाजार में छै बाजार में बाजार में बाजार में डेरा लऽ के छै बौआ जो करी हमरा बेटा के बजा दे बजा दे हमरा बेटा के जो करी वैसे तऽ जाके इच्छा नहि करै छल ओकरा मुँहो देखे देखे के हमरा इच्छा नहि करै छल मगर तू कहै छ तऽ जाइ छियै मगर ओहन इंसान के ओ कसाई इंसान के हमरा मुँह देखे के इच्छा नहि करै छल बिल्कुल भी बौआ जो चल पी ले उठा ला ला कनी अथी हम खोकी शांत होता पानि पी किछु खेबह ला दिया बौआ एक बेर मुँह देखब बेटा के बेटा पुतोह के मुँह देखब बेटा पुतोह हाय रे पुतोह पुतोह जे पुतोह अपना भेबे नहि केले अहाँ बेटी मानै छी ओकरा आ ओ अहाँके बापो नहि माने है ओहन पुतोह के हमहूँ देखब ओहन पुतोह के मुँह झरका दिए के चाही पुतहु पुतहु कहै छी। बौआ केतबो बाल बच्चा जांग पर हगि देतै तऽ जांग के काटि के नहि फेक दे रे बौआ। एहन समझ ओकरा रहबा के चाही, मगर एहन समझ तऽ नहि ने है, नहि ने है, कियाकि अभी ओकरा पास बाल बच्चा नहि, ताहि दुआरे। जो जो। अबै छी हम तुरंत। उतरा दिया खेबऽ। हमरा बेटा को मुँह देखा। आई रे जमाना, आई रे जमाना, केहन केहन लोग रहे है दुनिया में, केहन केहन नहीं। देखै छी। के? हम छी। के छियै? ओ मनसुखा बौआ? हाँ भौजी। अच्छा, कोना कोना के आबे के भेलै? अहाँ केहन निर्दय भेलियै भौजी। की भेल? की भेल? बीमार ससुर के छोड़ के अहाँ सब चलि एलियै बाजार में रहै लए। ओह, फेर अहाँ राम कहानी लऽ कऽ चलि एलियै हमरा सुनबै लए। हमरा ओ सब नहि सुनै के यऽ, बुझलियै ने? हमरा ओहि बुढ़बा से कोनो मतलबो नहि यऽ। अगर इएह सब सुनबै के तऽ हमरा नहि सुनै के यऽ। जाउ एहि लए सब। भैया कतऽ यऽ? भैया के बुलाउ। ओ नहि छथिन अपने। नहि छथिन अपने? ये बौआ, ओ नहि तो गाँव में रह रह कऽ ने हम परेशान भऽ गेल छली, परेशान भऽ गेल छली। ओहि लए हर चीज में तंगी, हर चीज में तंगी। मन तऽ करै छल कि हम कोन जेल में छी, बंद भऽ गेल। और एहि लए देखियौ, अहाँ तऽ नीचे में छियै, अरे कनि ऊपर जेबै ने तब देखबै अहाँ कि हम एहि लए कते सुखीसँ और कते बढ़िआँसँ। एहि घरमे कथी नहि है? ए सी नहि है कि फ्रिज नहि है कि कूलर नहि है, वॉशिंग मशीन, कथी नहि है। धड़ाक सिना मोटर ने एना के बटन टिपै छियै, भुभुआ लगे है पानी। धड़ाक सिना गैस के बटन घुमाबै छियै, आँच जल जाइ है, हाथ नहि छड़काबऽ पड़ै है। तऽ आ मशीन में दै छियै, वॉशिंग मशीन में कपड़ा धैसना घुमि कऽ धोआ जाइ है। एहि लए बड्ड सुखी छी हम दुनू प्राणी। ताहि दुआरे ई बुढ़बा के लऽ कऽ राम कहानी लऽ कऽ हमरा लग नहि आउ आ जाउ ओतऽसँ। देखू भौजी, ई सब बकवास के बात हमरा नहि सुनै लए चाहै छी। पहिले हमरा भैया से काम यऽ, भैया के बुलाउ, बहुत जरूरी काम छै। अरे कोन जरूरी बहुत काम यऽ? सीरियस बात। हमरा भौजी, बहुत जरूरी छै, बजबियौ भैया के। नहि। कतऽ छै भैया? भैया ओ हम मनसुखा। हाँ। की अहाँ समाचार कह? भैया एने आब। ओ केहन निर्दय छौ, माया दरे के नाम के चीज नहीं छौ तोरा अंदर। हाँ, माया दरे के नाम के चीज नहीं छौ तोरा अंदर। बता, कह कह ने। ओ बीमार बाप के छोड़ के तू चल अलग बाजार में रहे ला। किनको माया नहीं आबै छ। वहाँ पर कक्का तरप रहले हन दवाई बेकरे। की भेलै बाबू के? की भेलै बाबू के? मन ठीक है ने बाबू के? की मन ठीक रहते? तोरा अगर माया रहता तो बाप लंग रहता, एतऽ नहीं, घरवाली के साथ में नहीं आस मन ये करता। बौआ, हमर घर वाला के अहाँ बहकाओ नहीं, बहकाओ नहीं हमर घर वाला के। भौजी, हम बहकाबै नहीं छियै, हम अहाँ से बात नहीं करे चाहै छी। अरे ई तऽ पराया धन छै, एकरा तऽ नहि मालूम। तू तऽ अपन खून चहब, तोरा तऽ हम तऽ शरम लगवा के चाही, माया आबे एवा के चाही। हाँ, तऽ घर वाली के बाते उड़े छ। ये बुढ़वा मरलै तऽ नहीं ना, ये जिंदा बात- है ना? आय। जिंदा तऽ है, मगर अब लगे अब नहीं जिंदा रहते। कोई बात नहीं, मर जेतै नहीं तऽ अयबै सुति राति कऽ के अपन क्रियाक्रम कऽ के अपन घर उतारि लेबै हम, ओ हम जानै छियै। चुप रहू ना। ई बात नीक लागै छ भौजी? जे एहन एहन बात कहै नीक लागै छ? तऽ कथी करियै तऽ? ओकरा जाके ओकरा से पहिले हम अभियो मरि जाउ। तक, अभियो तक तोरा याद कर रहलन कि हमरा कनी बेटा के बुला दे, कनी बेटा के बुला दे, ओकर मुंह देखेला चाहै छी, तड़प रहले हन। आ तोरा एक अथी माया देले के नहीं छ। अभियो देख, मरते मरते तोरा पर माया ये देले बौआ, छ। ये। आ पुतोह पे, अहाँ पर, ए, चुप। अहाँ पे माया देले के हमर पुतोह आ बेटा पुतोह के बुला दिअ, से कह रहल अहाँके ससुर। देखियौ, हमरा ओहि कठोर घर में भऽ जाय गेलियै ला अहाँ सब। कोनो इंटरेस्ट नहीं है। और नहीं तो हम दुनू प्राणी तैयार भेल छलियै कतौ पार्टी फंक्शन में जाय के यऽ, बुझलियै ना? ताहि दुआरे जाउ अहाँ एतऽ सँ। सुनू ना, बाबूजी कहलखिन कि जे बेटा के जाउ अहाँ, जाउ अहाँ। गोर लागै छी, जाओ पार्टी फंक्शन में जाओ। हाँ। हाँ, रसगुल्ला खाओ, मिठाई खाओ, किया नहीं? मटर पनीर खाओ। हाँ, जाओ। हाँ। आसमान से रहू। गोर तो लागै रहबै छी। नहि तऽ? हम बेवकूफ छली जे हम अहाँ लग एली समझाबै लए। अरे अहाँ नहि जेबै तऽ की है, सर समाज छै, सर समाज, सर समाज देख लेतै, चलिए ने? जाओ। जाओ। जाओ पार्टी घूमूंगन, जाओ। जाओ। खाओ मटर पनीर। चलि आबै है के ओहि बुढ़बा के चक्कर में अपन जिंदगी बर्बाद कर लू, कारण नरक बना दू अपन जिंदगी के। कहलकै जे चलू। चलू चले के छै। अरे अहाँ ई की कहि देलियै मनसुखा के? कथी आँय? भेलै? ई सबटा बात अगर सही समाज में कहि देते उ तऽ दुनू आदमी के दुर्छी दुर्छी लोग समाज के करत। अरे करऽ दियौ, आँय? समाज के की छै? समाज जाइ झेलै ला जते कि हम दुख झेलै छी ओहि घर में। देखियौ, अगर जे बीच में बाबूजी के कुछो भऽ गेलै तऽ फेर गाँव समाज के लोग सब अहाँ सबके जे चैन से नहि जिए देत, ताना माइत माइत जे है। तऽ ओहि गाँव में रहै के केकरा है? हमरा नहि रहै के ओहि गाँव में। यऽ अहाँ के रहऽ के है ओहि गाँव में? सुनू, हमर बात सुनू। कथी? बाबू के तबियत सीरियस है, बुझलियै? हाँ। कम से कम जे है चलू 1 किलो रसगुल्ला खरीद कऽ रसगुल्ला? बाबू लग चलै छी। हाँ। हम नहि जायब। अरे नहीं, बात अहाँ बुझि रहल छियै। सही समाज के हिसाब से चले पड़े है इंसान के। ओतुका लोग की कहतै जे अछैत बेटा पुतहु आ जे बुढ़बा जे है काटि काटि रहलै हन, ऐं जे कोइ देखनाहार नहि है। ताहि दुआरे लाजे पछे जे है देखऽ पड़त, नहि तऽ समाज के लोग जे है ठीक से अहाँके जे है जिए नहि देत। देखू, एके शर्त पर हम जायब। की? जाइ छियै तऽ केनाहितो कऽ बुढ़बा के 24 घंटा के अंदर मरे के है आ मारे के है, आ तकर बाद क्रियाक्रम काम ताम खत्म कऽ कऽ आ गाँव में का सब जमीन जथा बेच कऽ और ओही घर के बगल में देखी कते जमीन खाली है, उ जमीन जथा लऽ कऽ आ सुखी संपत्ति से अतै घर बना कऽ दुनू प्राणी आराम से रहबै तब। अच्छा ठीक छै। उ जमीन बेच देबै ना गाँव में के तब? अहाँ जहिना कहबै तहिना बात होतै। गाँव के जमीन बेचे के छै तऽ? आ हाँ, बेच देबै, चलू। अच्छा ठीक है, तब चलू, चलै छी। समाज के बीच में जाकर देखेबै ना। हाँ हाँ, देखेबै, काम क्रिया लोग सबटा बुझतै कऽ कि हाँ देबै। बेटा पुतहु आयल छलै। हाँ। चलू। हाँ। चलू। चलू। रसगुल्ला खरीद कऽ आ चलै छी दुनू आदमी। कक्का, बड़ हम समझेलिए, हाथ पैर बड़ जोड़लिए भैया के कि चल, कक्का के तबियत बहुत सीरियस है, चल, तोरा याद करे है। एको अथी नहीं मनलका हमर बात, किनको नहीं मनलका आ उल्टे पाँव चल गेला अपन घर। बौआ के की करबी? तू तऽ अपना मर गेल छलै कहै, लेकिन नहि गेलै तऽ आब की नहीं करिया? खूब हाथ पैर जोड़लिए, खूब हाथ पैर, नहीं मनलके बात। कक्का, कक्का। जब तक शरीर में बुता छै तब तक कमा खटा के ओकरा देलियै। कहलियै हमर बेटा दुख नहि काटत, बेटा पुतहु दुख नहि काटत। आइ हम दुख काटि रहल छी तब बेटा पुतहु छोड़ि कऽ चलि गेल। कथी ला ओहन के याद करे छै? कथी ला रे? माया दरे के रहते तऽ ओ एबे नहि करती तऽ हमरा साथ में एक बोली में तऽ ओकरा माये नहि हेतै। निर्दय इंसान भऽ गेलै दुनू, पुतहु तऽ पुतहु, तोहर बेटो तेहन भऽ गेला। बाबू, बाबू, ए हट त मनसुखा, हट त मनसुखा। बाबू, हम आबि गेलियै, आबि गेलियै बाबू, बाबू। कथी ला एलहक? हम तखन हो। अब कथी ला एलहक? हो हमर सहोदरा बाबू, रसगुल्ला दियौ, रसगुल्ला दियौ बाबू के, रसगुल्ला दियौ। मोरे वक्त में रसगुल्ला लऽ के लिए हम जैसे में बीमार छले, सीरियस छले, उसमें में एले लगे एक बार देख के। अब बाबू, मोर रसगुल्ला रसगुल्ला खिलाबे छ। बाबू। तोरा नहीं लागे छ? बाबू, रसगुल्ला खा, रसगुल्ला खा बाबू। हाँ, देखा रस छू रहले है रसगुल्ला के, खा लो ना। हम तोर बेटा छिया ढोरबा। हाथ में रसगुल्ला लौका बेटा हमर कार छै, हाथ में रसगुल्ला लौका बेटा हमर कार छै, खाला ना हो बाबू ई रसा गुलाबा, तू खाला ना हो बाबू ई रसगुल्लावा। एते दिन आ बेटा मुँह से न बोलाला, एते दिन आ बेटा घुड़ियो नहीं तकला, अब की के बारसा गुलाबा। अब तऽ जाए बेरिया अब की खेबा रसगुल्ला अब तऽ जाए के बेरिया शिव गुरु भेजलन ललका से से जिया अब तऽ जाए के बेरिया शिव गुरु भेजलन ललका से जिया बेटा जाए के बेटिया। बाबू, बाबू, रसगुल्ला खाला। बाबू, रसगुल्ला खाला। बाबू, की भऽ गेलै? बाबू, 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 रसगुल्ला खा। बाबू, बाबू, बाबूजी। आ सहोदरा, बाबू। ओ बाबू, अब किया काने छौ? अब किया काने छौ? अब जाना, जाना, जहाँ चला जा, जा पार्टी फंक्शन में जाना। अब अहाँ किया कहै छौ बाबूजी? उठा बाबूजी ना हो बाबू। जा, अब तोरा जरूरत अब नहीं छौ। तोर बेटा आबि गेलिया ढोरबा हो। कौन बेटा? कहाँ के बेटा? जैसे में बीमार छलै तऽ छोड़ के भागि गेलक। अब कहै छै बेटा आबि गेलै। मर मरि गेलै तब कहै छै बेटा आबि गेलै। हाँ? मसुखा, हमरा माफ कऽ दे, हमरा माफ कऽ दे जे अपना माफी बहू के मांगला से तोर बाप वापस नहीं आबि जेतौ अब। हमरा माफ कऽ दे। अब नहीं आबि जेतौ। अब तू जा, अपना घर वाली के ल आ जा रहगन बाजार में आ जा पार्टी फंक्शन में जा, जा आ। मनसुखा। खा गल मटर पनीर। मनसुख, हमरा माफ कऽ दे। कहला हम अपना बहू के बहकावा में आबि कऽ अपना बाबू के ठीक से देख रेख नहीं कऽ पेलिए। अब तोरा माफी मांगे से ना कक्का वापस नहीं आबि जेतै, वापस नहीं आबि जेतै अब। बहुत बड़ा अपराधी भऽ गेली मनसुखा, बहुत बड़ा अपराधी भऽ गेली जे बाप के अकेले घर में छोड़ के आ बाजार में डेरा डंडा लऽ के रहे लगलिए आ बाबू के देखभाल नहीं केलिए अपन बहू के बहकावा में। तेज मनसुखा, हमरा माफ कऽ दे। नहीं नहीं, तू जा अब, जा अब अपना घर वाली के लऽ के बाजार में रह। तोरा जरूरत नहीं छ अब कक्का के। काम क्रिया करे के लिए ना समाज छै। समाज अभी मरले है ना, समाज अभी जिंदा है। समाज सब मनसुखा। बाहर उठे तो सब काम क्रिया करता, तोरा जरूरत नहीं था। बाप के मुंह में नहीं, नहीं। ऊक लगावे के नहीं, हक नहीं। बेटा के अब होय है। समाज देते ऊक, समाज होय नहीं, है। नहीं। बेटा ई समाज हक हमरा से नहीं छीन तू। ना। ई हक हमरा से नहीं छीन। अरे, कौन हक? कौन हक? नहीं तो समाज के तू लोग हमरा ताना मारत मारत जे जिए नहीं दे। तू यहाँ लायके छ। कम यहाँ लायके छ। कम से यहाँ कम लायके बाप के अंतिम संस्कार कर दे मनसुख। जैसे में बाप के छोड़ के गेल देहरी पर, माया नहीं लगला कि हमर बाप बीमार है, हैं? इएह एकरे खून से न जन्मल छ, इएह न पढ़ेलका लिखेलका छल, हैं? आ घरवाली के बात सुन के चल गेल बाजार में रहै लए। अहाँ कहले बाबूजी बाबूजी, कहाँ गन माया? पुतोह बने रहल हन। बेटी तऽ कम से कम ढंग से बन जाओ, पुतोह बने रह एली हन। अरे, एगो तऽ बेटी भी नहीं बन पेली, पुतोहो नहीं बन पेली। जा, जा, अब समाज है, जा, समाज करते काम के लिए जा। देखलिए सब्सक्राइबर बाबू, देखलिए अपने सब आय कते बड़का हम जे है, कते बड़का जे घोर पाप के लिए जे अपना बाप के ठीक से देख रेख नहीं कऽ पेलिए आ हिनका घर पर छोड़ के हम सब बाजार में डेरा डंटा लऽ के रह रही आ ताहि कारण हमरे बाबू बीमारी के दे आ ओकर जान चलि गेल, ओकर जान चलि गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हम केलहुँ हन आ हमर कनिया केलथि हन, ओहन गलती अपने सब नहि करब, ओहन गलती अपने सब नहि करब। माय बाप, माय बाप गंगा होइए, ओकरा हर हाल में सेवा करबाक चाही, और जखने अपने सेवा करबै तखने नेबा पायब। यौ सरकार, दुनिया में सब कुछ भेट जायत लेकिन माय बाप नहीं भेटत, माय बाप नहीं भेटत। कतनो पूजा पाठ कऽ लिअ, कतनो तीर्थ धाम कऽ लिअ, लेकिन माय सन, माय बाप के भगवान सन जे है दोसर कोनो भगवान नहीं। ताहि दुआरे हर हाल में हुनकर सेवा करू, हर हाल में हुनकर पूजा करू। हम जे गलती केलहुँ हम गलती नहीं करब, ओ गलती नहीं करब।